नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आइ फुलपरास विधानसभा क्षेत्र के मधेपुर में तेजस्वी यादव के चुनावी सभा के आयोजन कयल गेल छल, जतऽ भीड़ के एकाएक बेकाबू भऽ जयबा के कारणे ओ ठीक ढंग से सभा के संबोधित नहि कऽ पेलाह। आइ मधेपुर जवाहर उच्च विद्यालय के प्रांगण में बिहार के मुख्यमंत्री पद के उम्मीदवार महागठबंधन के तेजस्वी यादव फुलपरास विधानसभा क्षेत्र के कांग्रेस प्रत्याशी कृपानाथ पाठक और सीपीआई प्रत्याशी राम नारायण यादव के समर्थन में चुनावी सभा के आयोजन केने छलाह। तेजस्वी यादव सभा के संबोधित करैत कहला कि नीतीश सरकार मिथिला क्षेत्र के विकास में पूर्ण रूपेण विफल छथि। हुनका शासनकाल में मिथिला क्षेत्र में शिक्षा, उद्योग, रोजगार, स्वास्थ्य संबंधी सुविधा नहि हेबा के कारणे एतय पलायन के स्तर काफी बढ़ि गेल अछि। ओ कहलनि जे हुनकर पार्टी बिहार में 10 लाख बेरोजगार के रोजगार के अवसर प्रदान करते हैं। देखिए फुलपरास की जनता आप लोगों के बीच आए, आप लोगों को ये कहना है, यहाँ कृपानाथ पाठक जी के साथ साथ फुलपरास से तेजस्वी यादव भी चुनाव लड़ रहा है। 15 साल से बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जी हैं, लेकिन पूरा मिथिलांचल के इलाकों में इतना पलायन बढ़ा है, किन किन चीजों में पलायन बढ़ा है? पढ़ाई, दवाई, कमाई। पढ़ाई के लिए लोग बाहर जाते हैं, दवाई के लिए लोग बाहर जाते हैं। सभा में फुलपरास विधानसभा क्षेत्र के कांग्रेस प्रत्याशी कृपानाथ पाठक, सीपीआई प्रत्याशी रामनारायण यादव, ज्योति झा, तपन झा, महेश महतो, मुरारी ठाकुर, मुमताज अंसारी, रामनारायण यादव सहित अन्य कार्यकर्ता सब मौजूद छलाह। एखनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जँ एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।